धनतेरसेके दिन एहिठाम बरखा भऽ गेलै, जाहिसँ कि प्रदूषणमे कनि कमी एलै आ मौसम ठण्डा भऽ गेलै। तऽ एहि बरखाके बीच हमहूँ निकललहुँ खरीदारी करऽ लए। तऽ सबसँ पहिले धियापुता लए कपड़ा खरीद देलियै। ओकर बाद गेलहुँ पर्दावला दोकानमे पर्दा खरीदऽ। देखो गाइस, कौन सा अच्छा लग रहा है आपको? कमेंट सेक्शन में बता। आइके दिन बर्तन खरीदनाइ बड्ड शुभ मानल जाइ छै, तैँ हम शुभके कनि लाभ उठाबऽ लेल बासनवला दोकानमे पहुँचलहुँ आ ओहिठाम हम स्टील, पीतल या ताँबा एहि तीन चीजके बर्तन देखलियै। सबसँ बेसी स्टीलके। अल्मुनियमके लोहिया चाहे कूकर नहि देखलियै, किएकि तऽ शायद अल्मुनियम शरीरके लेल हानिकारक होइ छै, तऽ बाजार भी ओहि हिसाबसँ लगायल गेल छै आ लोक आब अल्मुनियम कम खरीदै छै। तखन कनि फूल लड़ी माला सब खरीदलहुँ। साँझ पड़ि गेल, घर पहुँचलहुँ तऽ देखलियै हमरा लेल एगो सरप्राइज राखल अइ आ सरप्राइजके खोलि कऽ देखलहुँ तऽ हमर